जाधरि हमर व्यवस्था व्यवस्थित भऽ रहल अछि ताधरि मंच पर आमंत्रित करऽ चाहब। ओना कही एहि तरहक व्यवस्था में हमरा बियाह में लाउड स्पीकर वाला बड्ड मारि खेने रहे। एक तऽ कही हम विवाह से पहिने 3 अटेम्प्ट आर लेने रहिए सासुर पर, ओ बाद में कह, मुदा ई गप कहि दी, एक तो एखन हम सुखा के सोंठ भऽ गेल छी। जाहि समय में हमरा पर घटक आबैत पूरा तैयारी में रहिए, किछु घटक तऽ हमरा देखे आ ठीक ओहिना पड़ा जाए जहिना न्यूटन गति के तेसर नियम में होइ छै, प्रत्येक क्रिया के बराबर एवं विपरीत प्रतिक्रिया होती है। और गाम पर जाके कहेगी धौ लड़का बड भरिगर छै। मनुखे ओहिठा होइते आ कि माल जालक खटाल में होइते। जना तना अपन बियाह अपने ठीक कलहुँ, बरियाती के जाय के व्यवस्था कऽ देलिए, हमरा अपने जाय के जोगाड़ नहीं लगले। गाम में एगो ठेला वाला कहलक, मालिक अहाँ के नहीं कोनो सवारी भेटत, अहाँ हमरे ठेला पर चलब। हम कहलिए अरे बरियाती जेते टैक्सी मैक्सी से, हम जायब ठेला पर। ओ कहलकै मालिक की करबै, एक बेर में नहीं अटबै तऽ 2 बेर में पहुँचा देब। हम पूछे छी, हम कहलिए अरे हम चिन्नी पट्टा छी कि अल्लू बोरा जे 2 बेर में पहुँचे में। जना तना एकटा टेम्पू ठीक के लिए, ओहि टेम्पू पर जा पैर देलिए कि ओकर बॉल फ्यूज कऽ गेलै। माघ मास हमर बियाह, बेलौचा से बाबू बढ़ी 46 किलोमीटर, टॉर्च बारि के जाइत रहिए, हाथ में पछवा हन हन बहैत रहे, हाथ में कन कन लगै छल, मोने मन शंका होइ छल, हे भग हेलो छै हेलो। ओहि टेम्पू पर जाइत रहिए, पछवा हन हन बहैत रहे, हमरा मोने मन शंका हुए, हे भगवान जो दहिना हाथ में आंग समांग भऽ गेल तहन तऽ सिनूरदान बमे हाथे घसऽ पड़त। अपने लोकनिक आशीर्वाद से सब ठीक रहल। एकटा लाउड स्पीकर वाला के टाँगि लेलिए, सेहनता रहे गबैया बजबैया लऽ जैतहुँ, मुदा नहीं किछु भऽ सकलै। एकटा लाउड स्पीकर वाला अपन बाकर हमरा टेम्पू पर के बान्हि देलकै। हम बियाह करऽ जाइत ई देशभक्ति कैसेट बजबैत, कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो। कहू जे हम बियाह करऽ जाइ छलियै कि कारगिल में लड़ाई करऽ जाइ छलियै। बर्दाश्त के लिए सासुर पहुँचलहुँ, सासुर में आय माय सब हमरा घेर के ठाढ़, आहे कौने नगरिया से एलै दुल्हवा परिछन करू ना। आई लाउड स्पीकर वाला वही कैसेटक अगिला गीत बजबैत रहे, ऐ मेरे वतन के लोगों जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। कहू जे आंगन में कन्यादान होते कि हमर बैल परदान होते। बर्दाश्त कलहुँ, गोसाउन के गोर लाग के बेदी तर एकटा विध होइ छै, जिनकर बियाह नहि भेलै से सीख लिअ। किनकर किनकर बियाह नहि भेलै हाथ उठाउ तऽ, ईमानदारी से हाथ उठाउ। सबगोटे बियाह ले छी? वाह, आ जब कुमार हैब धोखा से तो बियाहक उम्मीद नहीं राखब। बेदी तर एकटा विध होइ छै जकरा गठजोड़ गठबंधन गठजोड़बा कहल जाइ छै। कनिया के साड़ी खूट बरक धोती खूट के जोड़ल जाइ छै। हमरो ओ विध होइत रहे आ लाउड स्पीकर वाला रक्षाबंधन के कैसेट बजबैत रहे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। सबसे जुलुम भेलै सिनूरदान काल में, जब हम धरफड़ायल जे कनिया मांग में चटपटायल सिनूर दिए आ पटपटायल साकिट पिकिट ली, आ लाउड स्पीकर वाला से फिल्म गंगा जमुना के कैसेट बजबैत, दो हंसों का जोड़ा बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे। ओहि दिन तऽ भेल जे हे भगवान, से हरा शंख जकाँ ई लाउड स्पीकर बजौलक जे दुनू प्राणी में से केओ एके प्राणी बाँचब। मुदा अपने लोकनिक आशीर्वाद आइयो मोबाइल पर गप भेलैए, ठीके छलैए।